पंडीजी, यौ पंडीजी, प्रणाम। प्रणाम प्रणाम। केना ठीक छी? हाँ। कहलियै अहाँके बाबूजी कहाँ बा? ए बाबूजी। हाँ। कहलियै बाबूजी अहाँके भगवत में गेल छै। भागवत में गेल जी। छथिन? जी, की काज छलियै से? ये पंडीजी, हाँ। हमरा कनिया के गोद भराई के रसम है, बुझलियै? ए, तऽ वही ला कहल छलियै। आब अहाँके बाबूजी हेबे नहि करे तऽ एना करू ने, हाँ, कहू। अपन ही चलि आयब। होतै, बुझलियै? होतै। आ भोज के निमंत्रण सेहो भेल ए, आ आबि के विधि व्यवहार कऽ होतै, देब। भऽ जेतै, कऽ देबै। ठीक है, चलि आयब ला। होतै, चलि नमस्कार। आयब, नमस्कार। ठीक। कनिया, हाँ बाबू। नहीं बनल चाय, लाबऽ जल्दी। लेबे करै छी। कहलियै आँखी एलक नहि बाजार से? कहाँ एलै, गेले ही सामान सब लाबला। इहो कते टाइम लगा देलकै। जे चाय पी चाय। चाय पीबै? हाँ। अरे चाय अब तऽ हम नहि पियब, ई राखू। गोद भराई के सब सामान सब आनि देलियै। गोद भराई रसम के तैयारी करू, बुझलियै? आबी छलियै तऽ पंडीजी के सेहो हम कहि देलियै। बढ़िया कहि। आ लोक सबके तऽ हम नहि कहलियै, जे जना से अहाँ सब कर, बाबू करतै। हम सब सेहो बेसी लोग के नहीं कहलियै, बुझलियै? लोग सब आइ काल्हि बड़े खराब है, नीक चीज में एते खराब मन लगके तऽ ओ हम नहीं चाहै छी कि हमरा बच्चा के ककरो कोनो बुरा साया पड़े या कुछ। ओकरा फोन केने छलह? ककरा? भैया मलकिनी के। कहने छलियै तऽ बौआ उठेलकै ट्विंकल, तऽ कहलकै कहि देबै मम्मी के। काते में छलै, हम आवाज सुनै छलियै लेकिन नहीं बजलै। छोड़ि दह, ओकरा मन बढ़ल है। अच्छा छोड़ ने, खुशी के माहौल में तू सब एना नहीं कर, बुझला? वो आबऽ के होतै तऽ अपने होतै आ नहीं आबऽ के होतै तऽ नहीं होतै, कोई बात नहीं। ठीक है, सामान सब तैयारी हाँ, कर। तैयारी करू। अनसा के घर में। घर में देखी चिकन अनसा के। जो जो जो। आइ गे मम्मी, अपना सब कतऽ जाइ छी? तोरे अनसा चाची नी तकरे आइ गोद भराई है। तू कहै छली नहि जेबै। जे जाय के मन तऽ नहीं छल, मगर कथी करू, मजबूरी में तऽ आब जाही पड़तै। घर के आदमी नहीं जेबी तऽ कथी कथी टोला पड़ोसा के लोग छ ना। मंगल आजो छै बिना की शुभे शोभे मंगल हे आहे अनसा के होई छै गोद भराई की सब मिली गाउ सोहरा हे अनसा के छै गोद भराई के सब मिली गाउ सोहरा हे। अरे सुनू ना, कनि फल फूल में कनि तुलसी के पात आ उ फूल कनि धऽ देल जाउ ना। ए पंडित जी। हाँ। बढ़िया मन से। एकदम। हाँ, कोनो चीज के त्रुटि नहीं हुआ नहीं, चाहिए। नहीं, कोनो चीज के त्रुटि नहीं होतै। बस। आ कहली आरो सामान सब कहाँ ले लिअ? फिर कहलियै कथी, बेसी गोरा के नहीं बजेने छी, कमे में कैलियै ना, आ ताहि दुआरे जे भेटलै से कर। ओ ठीके है, दोसर आदमी सब देखै छी करबो नहीं करी, अहाँ तऽ सेहो कैली है, बढ़िया है, बढ़िया है। शुभ के घड़ी में कर नहीं पान त पान के डंटियो से विध हाँ, कर चाही। एकदम एकदम। हाँ। टीका लगा दी टीका। हाँ। हाँ, पहले सेनुर से टीका लगाओ, आशीर्वाद दे बड़का के। तब आरती देखा देबै। अयलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, अयलै शुभ के लगन मा शुभे हो शुभे, है आजू समधी अंगन मा शुभे हो शुभे। बैठा बैठा तो बैठा। आगा न बैठा सकै छी ना। कैला ने नाचा सकै है त। एक गोर लागै छी, भन्ने चलि अयली। खुशी रे, बाप रे, कते दिन बाद देखली बौआ के। जेठकी के बेटी है। कते लौट गेलै ये दीदी। बैस बैस बैस। एते खाइ ला नहि दै तऽ ओकर मतार तऽ लटतै नहि। हाँ। अही ला बैस हो, गेल छी। हो। ऐसे जाउ ना अहाँ। ओतऽ जाउ ना यहाँ। अहाँ जेठ छियै। होई छाई अनासा के गोदा भराई माना भावना लागे चमा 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 काला फूला चमा के बड़ा सोहावना लागे चमा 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 माला फूला चमा के बड़ा सोहावना लागे कोई छाई अनासा के गोदा भराई बड़ा भावना लागे चमा चमा चमा। के त समधी कहत लाज होइया। देबै पुतहुआ के गो आशीर्वाद गहना गुड़िया। जा हमरा से पहिले त अहाँ के हक ये ने, त अहाँ कथी लऽ के आयल छियै? चिंता नहीं करू, जेवर छियै बेटी ला अन्य जेवर। चलू खुशी के बात है। आशीर्वाद दै जाइ छी। अहूँ उठियौ ने, आउ ने। यावन यावन। जाउ जाउ करी। समधी हाँ। सारा रा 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 रा। होली है ते सारा करै छियै। सारा रा रा नहीं कहबै त सुबह सुबह करबै। हाँ, जाउ। हाँ, रुकू पहिले। हाँ। हाँ। गीत गाबू, उठाओ। हाँ उठाओ उठाओ गीत उठा, नाचू ना। आउ ना। गाइए। हाँ। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज हमारे घर में गोद भराई हुआ है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। घर में गोद भराई हुआ है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज हमारे घर में गोद भराई हुआ है। ला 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 ला। जा मेहमान एलखिन, मेहमान देखिए मेहमान बड़ चीज के व्यवस्था कैलिया। तब बच्चा के लागी कथी सोचने छे, कोनो गहना गुड़िया या की? अच्छा जे दिए के होतै से हम देबै ने अनुसा के। देबै ना? हाँ, अभी त फिलहाल आशीर्वाद दिए लिए। कोनो बात नहीं बुआ जो। आ, आ, आ हमरा जे है से दहेज में जे है से दऽ दिया समधी के। जा हमरा लेबै। जा टॉयलेट में पानियो तब घुरि देबै के केहन बात करछी, जाके घर वाला के कहबै भरै ले। निर्लज्जा कहि लोक सब। भऽ गेलै भऽ गेलै। क्यों? कंगना खन के खन सोर करे, कोयली कुह के अनघोल करे। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज हमारे घर में गोद भराई हुआ है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया। लिया चलिया अंगना गाबा ना बउआ या है अंगना। हाँ सट्ठा बजा बजा। जा बजबै ला कोन भारी बात है, बजा देबै की। बाजा बजा बाजा बजा बाजा बजा समधी बाजा बजा, बेटी के गोद भराई बाजा बजा, बेटी के गोद भराई बाजा बजा, तो समधी घर बधाई बाजा बजा बाजा बजा बाजा बजा बाजा बजा समधी बाजा बजा, बेटी के गोद भराई बाजा बजा, बेटी के गोद भराई बाजा बजा। डीजे रहे तो ठुमका लगा देती। My कोनो my बात नहीं। एहन रीति रिवाज में ना हाँ। अपने मुंह से गायल ठीक होई, शुभ होय है, डीजे में नहीं निक लगैत रही। से तऽ है ताहि दुआरे मुँह से गबै छी ना। हाँ। ए पंडित जी, आब कथी होतै विध कहियो ना, झूठा के बैठल छी। भऽ गेल जे विध छलै से भऽ गेलै। आब बड़ हमरा अहाँ पर विश्वास रहै, अहाँके बाउ रहितै तऽ बड़ नीमन रहितै। तऽ बाबे के बोला लीती नहि तऽ हमरा केना बोलैलियै? My विध पर ध्यान नहीं है, खाली छिटाइल पैसा बिछा पर ध्यान है। हे हम नहि लेलियै। हाँ हम नहीं देखलिए। अहाँके चालि है छुछुनर, हम जनै छी। बियाहो में ओहिना करे, जखने कि लोक दै तऽ पटसन नुका के हे धऽ। तऽ कथी करती कहू तऽ? अहाँ मांगे दै छी तऽ अहाँ सब दै छी 50 रुपया 100 रुपया कऽ के दै छी तऽ कथी करू? ए खुशखबरी है। सुनू ना, हाँ। एते शुभ दिन में अहाँ सब एना जे झगड़ा लड़ाई करै छी, नीक बात नहीं है। हम कथी कहै छियै, हाँ। आब भऽ गेलै सब तऽ दऽ देलियै, आब हम सबके लऽ जाइ छी। हाँ लके जा जा। लेकिन बाहर में बिहारो उठल जगह बुझाइ। हाँ, जाओ, भऽ गेल, जाओ, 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 लऽ के जाओ। चलू चलू चलू, ल चल उठा। ई सब बात समेटू। अहाँ सब जाउ, हम सब जाउ। चल चलू भाई चलू चल चल चलू ने, चाय बना के। समझी हाँ आयल छी तऽ आब रहब ने 4-5 दिन। जा 4-5 दिन कैला नाती के पोस पाल के नमहर कऽ के जाय। हाँ पंडित जी अहाँ वही बैठल रहू। होते होते ठीक। पैसा सब धऽ लै छी, एकरा कोन भरोसा, देबो नहि करी हो। बेटा सब हमर बेटी सब खबै उ रहि गेलै। चल, आइ तऽ भोजे चलतै। आह!